गेला तऽ जतऽ यज्ञ होइत रहै ततऽ हमरासँ आशीर्वाद मङ्गै लए, तऽ निश्चित रूपसँ सौराष्ट्रमे चर्चा जे विपरीत कऽ लिअ, लेकिन पार्थिव लिंग पूजन जे चीज साबित एतऽ केलकै, अपना आपमे मिथिलाके जेना प्रकाशित कऽ देलकै। किछु लोकके एकटा कारण होइ छनि जे हम केना किछु विपरीत चर्च करी। यौ, 5 भाइ छी, सब एक रङ्ग थोड़े होइ छै। पाँचोके समन्वय भऽ कऽ नेतृत्वकर्ता ओ भेल जे सबके समेट कऽ लऽ चलैत आ प्रतिष्ठा स्थापित कऽ देलक परिवारसँ लऽ कऽ समाज तकके। हम बेसी नहि कहब, यज्ञक हमरा बहुत अद्भुत अनुभव सब अइ। ई बहुत कड़गर प्रक्रिया छियै, ई तांत्रिक पद्धतिके कार्यक्रम छियै। एहिमे सात्विक भावसँ जिनका लागत हुए सएह। हम एखनो एते आदमी जुटि गेलहुँ हँ सबके जे बादमे नहि कहब जे ई भऽ गेल तऽ ओ भऽ गेल। कल जोड़ि कऽ कहै छी, सात्विक भावके लोकक प्रक्रिया छियै। एहिमे निष्ठासँ जे लागब ओकरा निश्चित रूपसँ तत्काल अगर फल नहि भेटै तऽ कहब जे प्रफुल्ल जी एहि गाछ तरमे किछु कहने। हम आइ तक हमरा सब गेलहुँ लोहा कपसिया जग करा, विशालतम जग भेलै, अहिना बाढ़ छलै, लाखों लाख लोग जुटि जाय, एगो पुलिस तकके जरूरत नहि भेलै। यौ, अनेरे सुरक्षा सुरक्षा करै छी। हमर अनुभव अइ, लाख लोग रोज जुटि जाय, की जोशी, दरोगा पुलिसके घुसके हमरा मेलामे साहस नहि होइ छै। भगवान रक्षा करै छथिन। गलत थिंकिंग, विपरीत थिंकिंग ओ करब जकरा एकरा अनुभवे नहि अइ। हम एहि बातके निश्चित रूपसँ प्रमाणित कऽ कऽ देखायब जे हमर जीवन सत्य हैत। और हमरा जीवनके 78टा जगमे ई पहिल जग अइ। प्रमोद जी, उच्चैठमे जग गेलहुँ, गेलहुँ अहाँ दरवाजा चन्दा माग, अहाँ बेनीपट्टी प्रमुख रहलहुँ हेँ, मित्रो रहलहुँ हेँ, कि चन्दासँ जग होइ छै? आयल छलखिन एगो भीच भगवानपुरके भट्ट, परिवार सङ्गे रोडसँ जाइ छलखिन हेँ, जग मण्डप देखलखिन, गाड़ी मोड़ि देलखिन, एतऽ आबि कऽ कहि कऽ गेला हे जे एहि जगमे हम रहब। नोत देबऽ गेल छलियनि हेँ। हमर अहाँके प्रतिष्ठा उच्च हैत, एहि सौराठ जागत, पूरा भारतवर्षमे दिखाई देत। अहाँ की सोचै छी जे आर्जन मालिक भऽ गेलै तऽ फलना चिलना भऽ गेलै? रे, मालिक मुख्तार बनऽ के ई कार्यक्रम छियै, ई साधनाके लेल ई निर्माण भऽ रहल छै। और हम मिथिलाके सब दुर्गा सप्तशती पढ़ऽवला ब्राह्मणके आमंत्रित करै छी। पंडित तऽ बेगरते मंगबै छियै ने यौ पाइ पर, जे सामर्थ्य लूज भऽ गेलै तेँ ने, नहि तऽ हम साधना स्थल निर्माण कऽ कऽ दै छी 500 के बदला गाँव गाँवके 5000 ब्राह्मण दुर्गा सप्तशती लऽ कऽ ओतऽ बैसू, एकर सम्पादन करू, जाकि तकर नाम छियै। ई ठेकेदारी प्रथा छियै। हम खुद दुर्गा सप्तशती देखबै, पढ़बै, हम पंडित छियै। स्वभाव परिवर्तन करू जैसे पूरा विश्व में हमर ख्याति रहल है, आवश्यकता ओहि बात है और तें सौराष्ट्र में एलहुँ हँ जग करे लए। बेसी बात नहि कहै, ई सत्यापित जीवन अहाँ सभक बीचमे मौजूद अइ। जग यशस्वी हेतै, कोनो काल भूत प्रेतके तऽ किछु चलऽवला छै। संकल्प लिअ। पंडितके तलाशी शुरू भऽ गेलै। 5 तारीखसँ संस्कृतके परीक्षा छै, पंडित भेटे नहि रहल छै। आ भेटे जब नहि रहल छै तेँ जग रुकि जेतै। विभिन्न स्रोतसँ हमसभ लागल छी। समाजक इच्छाके अनुकूल विद्वानक चयन केलहुँ हेँ। आचार्य कृष्णचंद्र जी नियुक्त भेला है, जे तऽ कएटा यज्ञमे आचार्य केला है। हमरो अनुभव अइ जे मेहनत करै छथिन, लेकिन जे मन हमरा छलै से एहि यज्ञमे आब नहि भेल। लेकिन जे हैत सेहो शायद मिथिलामे 100 बरस तक केओ नहि कऽ पायत, इहो हम दावाके संग कहै छी। चूँकि जाहि कार्यक्रमके हम असगर आयोजित कऽ कऽ सम्पादन कऽ लै छियै, ओहिमे एखन हम 50-60 समान जुटल छी। आ सिर्फ निष्ठासँ लिअ संकल्प और एहि यज्ञके निश्चित रूपसँ मिथिलाके सौराष्ट्रक धरतीसँ पूरा भारतवर्षमे संदेश पहुँचाउ और VIP culture के समाप्त करू। आ हम जहन संकल्प लऽ लै छियै, हम कए दिन कहलियनि अर्जन जीके जे हमरा घुमाउ नहि, घुमि कऽ की करबै दरवाजे दरवाजे, अपने भगवान जगा देथिन, खाली सच राह पर चलियौ। हमरा जगमे प्रमाण अइ, एगो जनकपुर के दाता कहला कि गुरुजी इस जग में जितना चावल खर्चा होगा हम ओके कह देलियै। ओ एलखिन पहिले दिन जब आइ शुरू हेतै तऽ एक दिन पहिले एक ट्रक चाउर भेज देलखिन। हुनकर एगो कुटुम्ब, नाम नहि कहब, हुनकर एगो कुटुम्ब मधुबनीमे छथिन। ओ कहलखिन जा क्या पागल हो गए हो तुम लोग, इतना दे के क्या होगा। ओ वही दिन अपन कुटुम्बके कहि कऽ चललखिन।